ए दरभंगा वाली ये सुनै छै ने चाय लाउ ने कनि ये। ये चाय देब कतऽ से? दूध कली लाबै लए भोरे से ये लाबू दूध बनेबै, चाय तऽ नहि लाबलियै। पूजा कर चलू तऽ ओने से आब तऽ चाय पियब, दुनू गोरा बैठ के दूध लेने एबै ओने से। रात केना जे ओते दूध आने रे my P गेलो। My पियै छै ने उ चंडाल नी, भरि छिपा भात खाइ छै, 2 लोटा दूध पियै छै भरि दिनमे। हमरा ओकरा से तंग भए गेल। आ की तंग भेल छै? हमर जे मगज कोइ घुरत ना तते मारि मारत कि बाते छोड़ि दिअ, झोटो नोच नोच के मारत बुढ़िया के कहियो। हम तो ओकरा से तंग भेले टा छी। हे एतऽ बैठ ने, भोरे भोर तमसाय छै लोग। भोरे भोर तमसाय छै कथी ला? कथी ला लोग तमसाय छै? कोनो काम करै छै बिगड़ल काम तब ने तमसाय छै। मरियो ने जाइ छै, ए मरि जेतै दुनू प्राणी केहन बढ़िया से राज करबै। ये हमरा मुँह पर कहै छै मरि जेतै तऽ केहन प्राणी दुनू राज करबै। ई नहि कहै छै जे हम अपन कनिया के फुसलाबै छी। नहि हे तोहर सब दरभंगा वाली, हमरा my से बहुते एलर्जी भए गेल यऽ। बाप रे, एकटा बात तोरा दए कहै छियौ, 4 हाथ उछलि उठै छै। तऽ से बुझियौ ने केहन my यऽ, कतौ चलि जाइ छै कोनो काम धंधा करै लए, हमरा तऽ बना के खा लै छै बुढ़िया घर। काम करैत कला मुँह दए के छमान करै छै, जाबा काम कए के जेना नौकर रहियै घर अंगना के। एक राति 2टा दाना लए के बैठै छी खाय ला भात, तखनी तंग तंग उठा के हमरा राखि दैया, खाय ला नहि दैया, खाय वखत में अट्ठा बजर कर दैया बुढ़िया। ई छोड़ा फेकना तऽ पढ़ाई में भूसकोले छै, बड़ बढ़िया बढ़िया स्कूल में दही हमरा बेटा के, हमर जेना 7 बेटा रही। हम सब खेत में काम करैत करैत देह टूटि गेल आ ओकरा पढ़ाइते पढ़ाइते जमान कए देलक। जान गेलियै माइयो बाप के लेकिन मानऽ पड़त, वही कोख से जन्म छै, सब बेटा के बराबर मानना चाहिए। हमरा तऽ कहाँ माने यहाँ के my बेटा के बराबर। अरे रामलाल एलै कथी के मीटिंग छै दुनू प्राणी रे? आ लोग खेत में गेलै, डर गेलै दे देख के दुनू प्राणी के। हे चुप ना, डर गेलै कते दे। बाजबा भोरे भोर। खेत में देख अभी लोग के धान कटि गेलै, कोबी रोपतै, मरचाइ रोपतै, मुरई, लाभ साग, बैगन। हमर ओहिना धान लगले छै, कहिया खेत अजबारि हेतै जे रोपल जेतै रे? जान नहि छी रोपत, जान नहि छियै या बहुत देखना जाही। केली। देखै छी पहिला? हम नहि ई तऽ हमरा करब। खबर भर ने सोहाइ। ए, ठीक है, कतऽ जो? कतऽ पिन ओढ़ के बहरायल छी, कतऽ? मंदिर जाइ छी पूजा करे, हैं? कतऽ रे, देबो? रे, किसान के बेटी छै, किसान के घर वाली छी। किसान के बेटी छै। हैं? अगे एकटा बेटा दूहबा, एकटा बेटा सुहबा। खेत पथार में धान काटने छोड़ के, चौरी चाचर छोड़ के पिन ओढ़ के बहरायल छी। बहुत केली बहुत, आब नहि करब। छोटका बेटा के तऽ पढ़ेलियै ना, हम सब मर मर पिन ओढ़ लेलकै, एकदम शौकीन जकाँ बहराइ छी। हम सब शौकीन जकाँ। मर मर के पसीना चुआ चुआ खेती पाती करै ए, छियै, दुइ किसान के खेती। बहु छी ने, अरे के खेत में धान झाड़े छै, कहिया कोबी रोपल जेतै? के नहि कहै छै किसान के बहु छी? कहिया तोरी बुनल जेतै, कहिया बाड़ी झाड़ी हेतै? एक तऽ पिल्ली होले तऽ डाह किया है एते? डाह नहि करू ने हमरा पर, भसम भए जेबै अपने हाथ डोइ के। भसम हेबी तू। हां, भसम हेबी। तू ही हेबी भसम। देखना जाई। हमर बहु हेतै भसम। मर जतू। आहा, मरबै अहाँ। मर जा, जा, छोड़ दे। बैठ। मरबै हे ना, एकटा लकड़ियो ने देब उठा के हम। ओहिना राम से राम किया जतन पटा गे, लकड़ी तोरे लकड़ी भरा सब जल ये, बच्चा। हम जा के लेकिन एकर तऽ कोनो चीज पाइतो नहि है जल में न छै ना। जल में नहि छै ना। मुड़ी पकड़ के दही ने तोड़ हिला मने नीक बाजी। अही खातिर हम छोड़ि दै छी। की ने की कए देबै एकरा हम। फेकना छै ने गे, फेकना जन में न छियै, रामलाल नहि करतै तऽ फेकना हाँ, करतै। जन फेकना, फेकना हाँ। करतै ने, डन सीना चलि जेबै। सबटा खेत पथार छोड़ि के। फेकना गेलियै पढ़ै पीन लिखै ओढ़ि लए। लेलकै, जा, लिपस्टिक ये लगा दिया के। का। चलि देने छै खेत में उजरो, लोग बाड़ी झाड़ी कए लेलकै, खेत तैयारी भए गेलै, हमर खेत वही ना, मैं धान लगलै। समझा दियौ, ना ठीक कए देब अखन ते हमे। मार बाज लगा दियौ। हमहूँ ठीक कए देबौ। हैं? हमहूँ। अहूँ ठीक कए देब? हाँ, हमहूँ ठीक कए देबौ। मारब तऽ के आयत बचबै वला फेकना? हाँ। दूर देश सँ। ए। जाय एतऽ तऽ मरि तऽ जेबौ। कहियो नहि एतै, तोरा मन ठीक कए देतौ हमर हे, फेकना। कथी मन ठीक करतै? ये, हम गोर समझै छियै। गोर समझै छियै, ये। हे, गोर समझै छियै। छोड़ दे ना। मारि देलकै। हे, देखी जा। की? हँ? मारिए देलकै, हे। सही दे देबू। आरो हर, हर खटखटी बड़ करी आइ। हे, हे, हे। तोरी छोड़ दे ना। मर गेलै देखी जा। हर, हर खटखट करे भोरे भोर। पूजा करे जाइ छै, बारे छै किया एते ये? हे, छोड़ दे। हर, हर खटखट भोरे भोर बोली करे। से ने, बोली छो ना, से ने। साउस जे, साउस जगह रहतै, किया ना करतै? ले गई। हँ? खटास जगह हर हमेशा करतै ये। रोई नहीं निक लागैया। आरो तोरी के घर में खेती पाती करते कि तो कहियो ना नाम लैया, जस ए, लैया। जो लोग से की करती, लोग अगर कोनो सिलित कर मैं दिन कान में बेइज्जती दी, जाओ घर जाओ। जाओ। घर जाउ करै छी। एकरा तऽ हम एक मरतै न तऽ नहि लकड़ी एकटा नहि देलियै एकरा चचरी पर। छोड़ ना। फेर हमरा कही कहब एकटा लकड़ी नहि देबै। माय लोग देखो एनिया ना तोरा कहैत रहै छौ, कहैत रहै छौ जवान जवान छै ओकरा आरके मूड खराब। तोरा हृदय जुड़ल ने रे। हम ही कहलिए मारे ल हृदय वाली। पहलवान बहुत रखने छी, हमरा उठा के लेलका पटक देलका बजरा दे। बैठ ना, हाँ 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 करते रही तू भीड़ जाइ छी। कहता ये ओकरा झाड़े के नहि छै। सुनू एतऽ हमर नाम सुनबै यहाँ आँय ठीक कए देबै एकरा हम अखन ती। आइ फेकना जे रहितौ ना तोरा बहू के हड्डी तोड़ दे दिया। आबे दे झाड़ तू बुढ़िया के दाँत आबे सब बात फेकना। दाँते तोड़ देबो। जै दिन से फेकना बाहर गेलै तै दिन से दुनू प्राणी हमरा दशा गा देने छै। नागी अब करबी की कह दे ओकरा काटि के फेंक देबै। हमरा सुन ना एकटा उपाय छै माय कहबो कहबो उपाय। नहीं रहे तोरा बोल हम तोर बो के केला देला नहीं क्यों आवे जे फेकना। अरे सुन ना। बात तोरा जे छै बाजार में अथी में कथी कहै छै निर्मली में अथी छै वृद्धाश्रम बुझली। ओहिमे जे छै से तोरा भोर के देतो पूरी तरकारी नाश्ता खाय ला। हाँ कालो में देतो भात दालि तरकारी मरचाई के तरुआ साग भुजिया बुझली। आ साँझ के देतो तोरा हलवा पूरी ओतऽ तू खइह आराम से। आ तोरा जे छै काल कांठ लकीर मरियो ने जाइ छी। तोरा माय के मारैत रही माय जेबी चल जेबै तोरा बहू के मुँह नहीं देखबै हम। चल ले रहबै चल जेबै। रह हम अथी मिलबै छी गप 5000 टका लए लै छी संगमे माय के तोरा आदमी रवि दिना हम सब दिन के लेबो तोरा देखै। नहीं आबियै रामलाल तू ना आबियै देखै। की भेलै की फैसला केलियै? गप मिल गेलै। की गप मिललै? एकरा वृद्धाश्रम में छोड़ि देबै। हाँ बहुत सुंदर केलियै अहाँ, बहुत नीक बहुत सुंदर केलियै। कथी दुनू प्राणी मन से राज करबै। राजे नहि करबै, सौंसे खेत के जिम्मेदारी अपने टा लेबै। अरे फेकना हमर खेती बाप चलि करबै गेलै। आ साग ताहि दिन से हमरा ई बजार दुनू प्राणी दशा घर में गजन के आगे राखि देने। ए सुनू न जल्दी से वृद्धाश्रम में जल्दी भरना के आइयो जाओ। हाँ और कपड़ा आर छो कुछो कथी कथी लेबी? नहीं लेबै कुछो नहीं लेबै चलि जेबै। ओए मिला के अथी आर ला दिए। के लेबै की? तोरे बहू पिन दो हम नहीं लेबै कुछो नहीं लेबै। कपड़ा आरू रुक लाइब दै छी ओतऽ लार नहि छै कतऽ देखै छी। तोरा काल कोन छै काल कोन छी? हैया लिअ ई मोटरी लिअ एकरा बान्हि देली कपड़ा आ देब ओकरा वृद्धाश्रम। जाय तो कला गोड़ लागबी से नहि जाओ। ए गोर लागबै थुरिए देबै गोर लागै छै एकरा हम। फेकना के कहलियै नहीं जो बाहर हमर हाल कथी हेतै तैयो फेकना चलि गेल हमरा छोड़ि के। तऽ हमरा ई दशा घर में ई दुनू प्राणी खाइतो पीतो सुइतो बैठल बहू के भिड़ा दै छै उठा उठा पटकै छै। हमरा घर में फेकना रहै छै ई दशा हमर नहीं हेतियै एहि घर में। फेकना के हमरा छोड़ि के कतऽ छै? हमरा वृद्धाश्रम में नहि रहै छै। ओ चलि जेबै नहि देखबै। मरि जेबै घर में मरि जो। माय अरे पैसा ला नहीं। कथी कहलियै ये? पैसा पैसा तऽ हम आइए से बहुत दिन से रखने छी एकरा खातिर। जो देखियो 5000 जमा ये एकरा एडमिशन करा के यो नाम लिखा के आ ओही दिन भरना के दे पकड़ू जाओ जल्दी से भरना करने यौ। गोर लागलै ना? ए गोर लागबै हमर गोर टूटल छै हम गोर लागबै। माता पिता छै तऽ बजार खसैत मोहन माता पिता के छुछुंदरी माता पिता। आ चप्पल आरू एकर दै नहीं है। के तो चप्पल एकर के पिनते चप्पल हवा रखल छै ओने बड़ा खेत में। एकर चप्पल हम तऽ बजार खसै चप्पल पिन आ नहि। ओते छै ना हरा शंखनी पैंद करली बिया। चल चल ना, ओतना सुख में रहबी ने। अरे या ने जल्दी बेर भेलै नहि से तब हमरा नहि नीक लगैए की। या ना ओतना नीक रहतै तऽ धारैत रहतै। नीक में के देबो तऽ तोरा नीक में नीक लगतौ तोरा। फेंकना नहीं आयल छै, मुँह नहीं देख। फेंकना ला तोरा नाना एबो गे। यहाँ ऑफिस बंद भए जेतै। आरो तू मर जो। ऑफिस बंद भए जेतै, यहाँ न उठना। फेंकना एतै घर में कान दे। फेंकना के नाना जेबै तोरा से भेंट करबलिया ना। मर जो मर जो। ऐसे याद सौहार्द से बातें माने नहीं कान गे नहीं जावे तोरा सुख में का बोले लगे छो। बोरिया का बाहर खाजी तो बड़ निक लगे छो।